मिथिला के भाषा या अपन पहचान, अतऽ के नामी अछि माछ पन मखान। राजा जनक जी सीता मैया के गाबै छी गुणगान। अपन मिथिला या सबसँ महान, अपन मिथिला या सबसँ महान, अपन मिथिला या सबसँ महान, अपन मिथिला या सबसँ महान। हम अपना सबके भाग वाले छी कि मिथिला के बेटी छी। हाँ, आगू की अपन आर के मिथिला पेंटिंग जे होइ छै, कते नीक लगैत रहे देखऽ में गय। हाँ, साड़ी सब पर, सब चीज पर देखी, देवाल सब पर, कोनो चीज पर देखी, कते सुंदर लगैत रहे मिथिला छै ना। पेंटिंग वाला से तऽ हम सूट ऑर्डर केने छियै। मिथिला पेंटिंग वाला सूट, कुर्ता और सब कुछ रहे, साड़ी और अते तक की मिथिला पेंटिंग के चर्चा तऽ आब देशो विदेश में होइ छै। हाँ। देखी ने कते सुंदर लगै छै, तऽ देश विदेश में चर्चा नहि हेतै? हाँ, एहि के तक चल गेलै मिथिला पेंटिंग के चर्चा। हाँ। हाँ। एतेक ज्यादा भाषा छै, एते सारा भाषा छै, लेकिन सबसे मिठास भाषा मैथिली छै। हाँ, और से देखिए तब ने सब कोई के मैथिली बजला शौक लगैत रहे है, और जे हिंदी बजतो ना और मैथिली जे टूटल फूटल बजतो तऽ नीक ओकरा नहि लगै बड़ छै। सुंदर लगैत रहे सुनमे हमरा। हमार घर के लोग सब चाहे नहीं है जे बुढ़वा माल जाल के पोसे आय, लेकिन अपना जिद पर हम माल जाल रखने छी का आ ओकरा जे सेवा करै छी। एहि दुआरे कि दूधे खाइ छी, दूगो गोबरे होइ है, आ से हमरा माल जाल पोसे से मना करैत रहैया का। ओनाहिते बथान पर देखियौ दाल गोबर सब रखल है का। माल के देखियौ थैर में बान्हल है आ कते देह में लागल है चारि मोट। जब तक अपने नहीं कोनो काज करबै तऽ कोइ घुमि कऽ नहि एतै करै लए। अबै छियौ नाश्ता पानी कऽ कऽ तब जाकऽ तोरा धोबो हम बढ़िआँ जकाँ। पता घुसकी, हाँ। तोरे कारण हमरा रोज लेट भए जाइत रहै यहाँ के। अच्छा, हाँ। ठीक, हम कल से सवेरे से चली। नहीं, अभी सवेरे से छोड़ काम चल जाबो, ठीक? ठीक है, बाय। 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 भौजी, ये भौजी, की खाना पीना बनल? कनी निकाल के दो ना, हम खा ले छी कनी, फेर पढ़ला बैठबै। खाना नहीं बनल है अखन। खाना नहीं बनले है? ई की बाजै छियै? हमरा बाजार जाय के छलक अहाँ के भैया के जरे, ताहि दुआरे हम खाना नहीं बनेलहुँ हँ, अहाँ खुद बना के खा लिअ। खाना नहीं बनेलियै हँ तऽ आब हम पढ़ि के तऽ हम खाना बनेबै, और अहाँ भोर से की करै छलियै तऽ? भोर से हम नहैली है, सोनैली है, पूजा पाठ कैली है आ पूरा मेकअप कर रहल छी और कुछ। अहाँ के मेकअप बड़ जरूरी छै और खाना पीना नहीं जरूरी। अहाँ ने, अहाँ के नहीं खाय के या? आ तू नहीं बना सकै छही से कह तऽ, तू नहीं बना सकै, तू घर में की करै छही से कह ना। भैया, तू हम भौजी सन के हरदम किया बाजैत रहै छह? हम अखन तक रोज में पढ़ि के एलियै तऽ आब जे हम चूल्हा लग घर में मरे मरे ले आँय? ऐसे मतलब नहीं है। अहाँ पढ़ लिख के कलेक्टर इंजीनियर बनबै आ हम सब दिन चूल्हा चौका कऽ कऽ के अहाँ सबके खाय ला देत रहू बना बना तऽ के। अहाँ के किन रहे कहने पढ़ै ला? आँय? आँय? के कहने पढ़ै ला? हमरा नहीं अरे ज्यादा सुन। बकवास सुनाओ, हम जा रहल छी अपना बाजार। जल्दी लगा, लेट हो गया, चल बाजार। आ तब तू बगर बगर नहीं कर। हम खाना कतऽ बना। कहै छियै? हाँ। अपन घर में नहीं कहि सकै छौ तू, हमरा कहै छौ उंटले। 12 मास 36 दिन उ बना के दे हो लगे खाला। सब तू दिन नहीं बना बना के सकै दे छही। खाना। ए, चलो। चलिए, निकलिए बाहर। तो खाना इस सब का यही ड्रामा है सब दिन। हाँ। कहाँ जाइ छी रे? आँय? जाइ छियै बाजार। तीनों पाल झाड़ि कऽ। जाइ छियै बाजार एकरा डॉक्टर दिखाबे लए। डॉक्टर देखाबे लए? हाँ। हे, ज्यादा चीटिंगबाजी नहि बन, हम तोहर बाप छियौ। कहाँ है हम सब बुझै छियै का। आँय? कहाँ जाइ छी? कहाँ जाइ छियै का? कहाँ जाइ छी से कह ना। चल लड़ाई के बरबा तू। मेरा लड़ाई का? कहाँ जाइ छी? अरे चलिए ना, इस सब का इतना ही बकवास रहता है। उधर से बेटी टोकारा देगी, इधर से इसका बुढ़वा टोकारा देगा। चुप चलिए, रहो, अहाँ चलिए चुप यहाँ रहो। से। काफी बाबू चुप के रहो, लड़ाई काफी सिनेमा चुप रहो। सिनेमा देखाबे आ कहीं कि डॉक्टर ने जाइ छै का? हैं? डॉक्टर ना। सारा माँ कहीं क्या? हमरे ठकला चलन, हमरे ठकला। चलिए, चलिए। अब काम कर गंदा। बुझियो। ई केहन पुतौआ हुआ है? एकर बात के जवाब देलकै? कह दी। जे मन है से कह दी घर में। कह दी। दाई। हाँ बाबू। फोफी। हाँ। लाबा। लाबा खा लाबा। माल जाल के सानी पानी करना है बाकी है का। कहाँ से दिया खाए लिया? कुछो नहीं बनल है। नहीं कुछ बनल है। नहीं। बुझक। आइ गे तो तोर भौजा की करै छलै बा? हमरा की पता कि भौजी की करै छलै या? वएह बात हम पुछली तऽ कथी कहम, तऽ अहाँ सबके दाइ नौरिन छी जे सब दिन कऽ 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 दो से कहे। बाप रे बुझक। आँय ई दुनू पान के बुझाय चर्बी मोट भऽ गेलै हन। आ घरमे मनमाना काज कऽ रहल है अपना मन से। अपना मन से जे मन है से करै है, बुझक? एते समय भऽ गेलै, खाना पीना घरमे नहि बनेलकै तऽ बाबू। हम खेला आयल छै। 10 मिनट बस बैस, हम दालि भात आलू के भुजिया बना लै छी, ठीक छै? बना दाइ, बना तू। भगवान भगवती के कृपा से खाली तोर शादी विवाह भऽ जाय। आँय, ए दुनू प्राणी के हम पुछबै नहि। औरत घर के लक्ष्मी होइ छै, लेकिन आइ काल्हि के मर्द पुरुष सब महत्व नहि दै छै ओकर। आँय, बुझियौ, जखन हमर वाला हाल हेतै ने, तकर बाद पता चलतै की होइ छै आ नहि होइ छै। आँय, आइ हमर कनिया अगर जिंदा रहितै तऽ सब काम काज बेचारी कऽ लैतै। आँय, हमरा मर्द भऽ कऽ झाड़ू नहि मारै पड़तै। आइ जेँ स्त्री नहि यऽ घरमे, तेँ सबटा काम काज हमरा अपने करे पड़ैया। की करब? बाबू, गोर लागै छियै। दाइ, नीके रहा, नीके रहा। कोना कोना आबैके भेलै गे बेटी? आँय, कोना कोना आबैके भेलौ? कोना की कोना एलियै? बड़ नीक एलियै। आओर सब? कहलियै, आओर सब बड़ नीक छै बाबू। हम एलियै, एलियै तोरा लेबै लए एलियै ग। हमरा लै खातिर एलही? हँ, आब हम चाहै छियै कि हमर बाबू हमरा साथ रहतै हमरा सासुरमे। दाइ, हम नहि जा सकै छियौ तोरा ओतऽ, ई उचित नहि बनै है। किया ने जेबह बाबू? हम कोनो आन छियै? आँय, तोर हम बेटी छियै। आँय, अभी मर्द भऽ कऽ सबटी काम करै छह, झाड़ू बर्तन भाड़ा, हमरा अच्छा नहि लगैए। माय रहै छलै तऽ सबटी काम करै छलै, आ माय जहियासँ मरि गेलै तहियासँ तोरा करऽ पड़ै हऽ। आँय, ओहि हम कुमार रहै छलियै तऽ सबटी काम हम करै छलियै। हम सासुर गेलियै तऽ सबटी तोरा पर भार पड़ि गेलै। ताहि लऽ कऽ हम चाहै छी कि हमर बाबू आब हमरा साथ रहतै। नहि बेटी, देखा, अखन हमर शरीर गिर नहि गेल गे, अखन शरीरमे जान यऽ, प्राण यऽ। जब तक शरीरमे हुब्बा रहतै ने, तब तक हम कहुना कऽ कऽ गुजर काटि लेब अपन। आँय, जब हमर शरीर गिर जायत, कोनो कामके नहि रहत, तब तोरा ओतऽ जेबो तऽ छजबो करत। आँय, अखन जाकऽ बैस जेबो तऽ गाँव घरके लोकसब की कहतै? आँय, देखक समझ आबिके हैया देखक ओतऽ बैसल है बेटी दरवाजा पर। आँय हो, फलामा के देखलियै, बेटी दरवाजा पर जाके बैसल है, कते हिम्मत हैत बेटी। ताहि दुआरे दाइ, हम नहि जा सकै छियै तोरा ओतऽ, नहि जा सकै छियै। बाबू, कोई कुछ कहते ना ताहिके तू टेंशन नहि ले, बुझलह कि ने? हम छियै ने। अभी तू बूढ़ भेल आब, ई चूल्हीमे हाथ पैर झरकबै छह, हमरा अच्छा नहि लगैए, बुझलह कि ने? अभी तोहर जमाइयो की कहलक ग कि बाबूके लेने अबै लए, ताहि लऽ कऽ हम एलियै ग बाबू। तऽ चल हमरा साथे। देख दाइ, बात बुझैके कोशिश कर तू हमर। जहिया हम कोनो कामके नहि रहब, तहिया कहब तऽ हम दौड़ले चलि जायब। आँय? अखन तऽ हम काम काज करे लायक छी। आँय, तऽ अखन हम जाकऽ बैसबा से नीक लगतै? ताहि दुआरे ई सब बात दिमाग से अखन हटा ले, हटा ले। आ आ कहलियौ एला तऽ खाना पीना आब खाइए ला दाइ, खाइए ला। तऽ की सब बनेल हँ ग? की सब बनेलियै? मूंग के चोखा आ रोटी बनेलियै हन। तब तऽ हम खाइए के जेबा। हाँ, तऽ चला चला, घरे में चला चला। कते सुंदर है कल अहाँ के गला में, बड़ नीक अरे लागत तऽ पहिरबै 1.5 तऽ। लाख के गला के हार छै तऽ किए ने चमकतै? देख पड़ोसिन जल मरतै। हाँ, ले ला, पहिरा दै छी। अभी नहीं पहिरबै, बाद में पहिरबै एकरा। अरे रह दे। पेरू ने डार्लिंग, पेरबै तब ने सुंदर लागबै देखे में। हाँ हाँ, खूब जे बहू के गहना जेवर से छाइ दी नीचा से ऊपर तक। आँय? तोरा कथी दिया जरे छ? देह न जाते रे। हम जे एगो रुपया कऽ के जोड़ै छी जे हमर बेटी के विवाह शादी केना के होत, माल जाल पड़ने छी जे दूध फूल में दूगो रुपया होइया, नया नया के जोड़ के रखै छी, आ तू बहू के जे गहना गुड़िया छा के दै छी का गढ़ा का। अरे हम अपन कमाई के दै छियै, ना कि दूसरा के कमाई के, ना कि तोरा कमाई के। कमाबै छै तब हमर बहू छहर मोहर करे है। फेर हम कुछ बोलबै तऽ दुनू बाप बेटी के छन छना के दागि देतै। आँय, अरे हम कोनो चीज पहिरै छियै तऽ हिनका दुनू बाप बेटी के किया जलन होतै? हम कोनो सामान हमर घर वाला खरीद के दै है, हम अपन घर वाला के कमोट पहिरै छियै, दोसर तेसर के नहि। तऽ जे यहाँ हमरा के पर घर वाला हुकुम कमा चलेतै। के दैया से बात हम बुझलियै। ये भौजी। अहाँ के देतै, एगो बात लेकिन कहू। जकर जुआन बहिन अभी बचल छै विवाह शादी के लेल, तकर लेल नहि सोचतै? आँय, क्यों ही ले सोचत? बाबू कोनो बात कहै तऽ भैया के कहै है। जेहने अहाँ के घर वाला है ना, तेहने हमर बाबू के बेटा है, तऽ अहाँ के किया छनछना के लगैया? किएक नहि छनछना के लगतै? अरे कोनो बात तऽ हमरे ने कहै छथिन। आँय, अरे बेटी पुतहु आब नहि पहिरतै औरतै तऽ कहिया पहिरतै औरतै? बुढ़ारी में? सारा में जेतै न तब हमर घरवाली पहिरतै, बूढ़ा हो जेतै तब बुढ़ी। रे एक पुतना रहा सोची, जवान बहिन पाल हो का अरे जवान माथा पर बेटी के भार हिनकर हटा छनि। पहिले। हमर नहि छन, हिनकर टेंशन छै, हमर टेंशन नहि छै। हम तऽ अपना दुल्हा के साथ जे मन हेतै से करबै। हाँ हिनका सबके जे हाँ करे के छै हमर सब कऽ लेथिन। टेंशन है आ यहाँ दुनू पानी के टेंशन, अहाँ घर के सदस्य छेबे नहि छियै तऽ केना टेंशन रहत? केना टेंशन रहत अहाँ सबके? ई बुढ़बा सोचतै अपना बेटी के लेल, बुढ़बा सोचतै। हाँ सोचो ना तऽ कर हम कर की कर करियै? कर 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 करैत रहता दुनू बाप बेटी, एको रति नहीं सोचन सकती है कि अरे बेटा पुताऊ जर जवान है, अखन नहीं ऐस मौज करते त कखन करते? आँय? चलू अपन माथा पच्ची नहीं करू, एनाहिते रोज के काम है का। चलू। हाँ रे, हम तऽ कौआ छी, ओनाहिते काव काव कर रहलियै बिना तोरे मतलब थाने के। काव काव। हाँ, तो काव ना काव शादी कर बियाह रहलियै। के हमरा की कहै छौ? कुत्ता कटने है हमरा, कुत्ता कटने है। देखला हाँ? अतः तऽ हमर बात सोहेबे नहि करै है का। दुनू प्राणी हरदम एकेटा पाठ पढ़ैत रहे, एकेटा एके रंग के बोली भाषा। देखलही नहि? आँय, कोनो अधला बात हम कहलियै? आ ना तोर भाय सुनलौ आ ना तोर भौजाइ सुनलौ का। अतः तऽ बुढ़बा के वैल्यूए नहि है घर में, वैल्यूए नहि है का। ठीक करबह नहीं ओकरा सबसे मुंह लगावल कर, अपने अथी खराब होत, चारि गो बात कहे तऽ गारि दे तऽ की कहतो लोग सब सुनते, तऽ नहीं मुंह लगावल कर। गे एना में केना होतै तोर शादी बियाह? तू ही कह केना होतै? हमरा नहीं करे के है शादी बियाह। किया हमर शादी ला तू ओते सोचे छ? ओते चिंता नहीं कर हमर शादी के लक, हमरा नहीं करे के है अखन। चल तोहर दवाई, दवाई के टाइम भ गेल, दवाई खा ला। ठीके कहै छ बेटी। गे तू जा धरि छ ता धरि हमरा देखभाल कऽ रहल है, खाना पीना दवाई बीरो के, आ तू चलि जेबे आइ घर से तऽ हमरा बड़ दुख होत। लिअ नेबो पानि पीउ लिअ। नेमो पानि छै? हाँ। तब तऽ आओर बढ़िआँ बात छै, ठंडा लगतै। हाँ ठंडा छै, पीउ। नैहरा गेल छलियै? हाँ। तऽ की कहलक? यौ की कहलकै? हाँ। बाबू के कहलियै चलै लए। हाँ। तऽ बाबू कहलकै हम जे तोरा घर पर जेबौ तऽ हमरा लोक की कहत, से बेटी के दुआरि पर जाकऽ रहै छै। कतनो कहलियै तऽ नहि एलै। अहाँ बाबूके एनाहिते एते सोचऽ लगैया, की कहतै लोकके, कहने लोक कतहु नहि जेतै। कतहु नहि जेतै। हम कहलियै बाबू तू लोक केला कहै छै, तोहर जमाइयो अबै लए कहलकै गऽ, तऽ कहै छै नहि बोलू, जे हम अथबल भऽ जेबै ने, जे हम किछु नहि बना पेबै तहिया एबो तोरा दुआरि पर, से कहल। ओतऽ एते कष्ट काटै छै, अपने हर काम करै छै, ओतऽ एते देबै के बैस के खैते रंग बिरंग के। आब की हम करियै? अपना दुनू प्राण तऽ चाहिते छै कि बाबू घर पर रहैत, बना सोना के दैतियै, खैते बैसल रहिते। आँय, आ से बाबू हमर चाहै नहि छै, ओ चाहै छै हमरा। बुझी आइए दीदी बहुत दिन पर। हम बहुत दिन पर अलियै कि अहाँ बहुते दिन पर अलियै? अरे 2 दिन अयली तऽ अहाँ नहि छलियै, तऽ कहाँ दिन कहलकै नहिरा गेलै हँ। बैस बैस। हाँ चलि गेल छलै, आइए एलियै गऽ, बैस होतै। हटू, बैठू बैठू जुनालाल बैठू। कहलहुँ हाँ। कि नहिरा में सब ठीक ठाक यऽ ने? सब ठीक है दीदी। आब की कहियनि, की छुपबियनि हिनकासँ, कुछो तऽ नहि छुपबै छियनि। हाँ, कथी? बहिन में हम अकेले छियै, बुझलखिन? हाँ। हमर माय छै ने से मरि गेलै, आ हमर बाबू बूढ़ छै कनी, तऽ की हाथ पैर कहले झरकौबा, चल हमरा घर पर। अरे तऽ बढ़िया रहिते रहे ने, एतऽ आबि जैते रहे तऽ अहाँ टाइम से खाना पीना बना सुना के देतियै, अपना एतऽ बैसल रहितिन रहे। कहलियै दीदी नहि एलै। ई बात सब छोड़ू, कहलियै कि ई केना छथिन? दूर जाउ, हम केना रहब? हमर जे बुढ़बा है, जहिया हमरा चिबा जेतै ने तहिया हमर बुढ़बा के पेट भरतै। एना किया बाजै छथिन, भेलनि की? की भेलै? की कहै छी? आइए अहीं कहियो बहिन, हमर घर वाला कोनो सरकारी नौकरी वाला छै? नहि। एनी टाइम हमर घर वाला के कहतै कि पैसा दे, फन्ना दे, चिन्ना दे, अकेले हमर घर वाला करैत रहतै? नहि, से तऽ नहि करतै अकेले। तऽ दीदी हिनका ननैदो जवान भऽ गेलै, हिनका कहिया बियाह शादी करथिन? दूर जाओ, लड़के ने ढंग के मिले है, लड़का मिलते तब ना शादी बियाह करबै। अच्छा घर दुआर खोजे है बुढ़बा। आँय? अच्छा। सोचे है कि बेटी के बढ़िया घर में शादी बियाह करब, 10 लाख 5 लाख नगदी देते, तऽ ओते ढौआ रहते तब ना हम बियाह दान करबै। आँय? आइए दीदी कुछो है, अहाँके ननैद यऽ आ जर जुबान छै, आइ निकाल तऽ बियाह करैए पड़त ने। कथी हम बियाह करबै? होतै तऽ कोनो बुढ़बा से बियाह करा देबै, और कथी करबै? आँय, कोनो हमरा अथी कमा के दैया? कोई कमा के देतै तब ना हम इंजीनियर आ कलेक्टर से आ डॉक्टर से बियाह दान करबै। आँय, आइयो पाइए कौड़ी पर ना हर चीज होइ है। से तऽ सही बात, पाइए कौड़ी से, पाइ बिना कोना हेतै? लेकिन एगो बात बहिन। हाँ। अहाँ अपन बाबू से हमर ननद के बियाह करा दियौ ना। दीदी ई केहन बात बाजि रहल छथिन, केहन बात हमरा? ए अब केहन बात बाजै, बढ़िया हेतै ने, सेबो तऽ हेतै ने। हे बहिन बात। हे अपन बाबू से शादी करा देथिन हमर ननद के तऽ हिनका पर बड़ा बड़का उपकार होतन किया कि हिनकर बुढ़ हिनकर बाबू से बियाह जे कऽ लेतै तऽ सब के ठीक रहतै एना हमर ससुर जे है ससुरवा दगला कुटना से सबटा जमीन जत्था बेच के आ बेटी के बियाह करतै इहे दुआरे कहै छी बहिन हे अपन बाबू से बियाह करा देथिन दीदी हम की कहियन हिनकर ननद कभी भी नहि बाबू से बियाह के लिए तैयार हेतै अरे किएक नहि करतै धोछी नहि करतै धोछी के जे कहबै से करतै आ उ नहि बियाह दान करतै ई खाली अपन बाबू के तैयारी करबाबत आ हम अपन ननद के तैयारी करबाबै छियै की बुझलखिन से तऽ हम कहबै बाबूके लेकिन फिर भी पढ़ल लिखल फोफी दाइ छै आओर देखैमे स्मार्ट छै लेकिन केना हमरा बाबूके ओ पसन्द करतै अरे- ओकरा तऽ चाही हाई फाई लड़का स्मार्ट लड़का जेहन ऊ छै तेहन लड़का ओकरा चाही ओ बूढ़ वृद्धासँ आइ छै काल्हि नहि हमर बाबू तऽ कोना अरे करियै शादी बूढ़ करतै? वृद्धा कथी करतै आँय बूढ़ वृद्धा नोट रहतै तब ने नोट पर वोट गिरे है आँय हमरा सबके पाइ कौड़ी नहि है जे हम ओकरा बियाह दान करबै कहि दै छी हे कहली बहिन हे करवा देथिन हे अहाँ झुना लाल हाँ। कहलो कि अहाँ अपन ससुर के मनाउ ना शादी करे हम तऽ मनेबे अरे करब। कहबै कि लड़की एकदम सुंदर स्मार्ट तऽ कोइ कहै छै हम शादी करब करै ला तर तर करैत हेतै तखन हम शादी करब सही बात कहलियै नहि करैत हेतै। सही बात अरे कोई भी सोचैत होतै कि हमर बियाह दान भऽ जायत लेकिन मना लेथिन अपन बाबू के ठीक छै आ हम जाइ छी अपन ससुरबा के मनाबे ला जा रहल छी अहाँ से किया देह जरैया से कहू। यौ हमरा देह नहि जरे है हाँ। बुझलियै कि ने देख अखन ननद देखैमे देखलियै कते सुन्दर छै आँय? सुन्दर छै तैया की हेतै आइ काल्हि के लड़की के स्मार्ट लड़का चाही बुझलियै कि ने हमरा बाबू के कखन तो नहि पसन्द करतै फोफी दाइ कथी ला टेंशन लै छी चलू दुनू आदमी आ मनबै छै बाबूजी के ठीक छै चलू शायद मानि जाय हाँ मान जेबे करतै ई नहि भऽ सकैया ई नहि भऽ सकैया हम अपना बेटी के विवाह कोनो बूढ़ ठेर से नहि करवा सकै छी कखनो नहि करवा सकै छी हम कोनो बूढ़ ठेस नहि करबाक तऽ ढौआ रखने छहक जे इंजीनियर कलेक्टर से बियाह करबेबहक हाँ ढौआ तऽ बाजा ने तऽ शुक्र हमर घरवाली के तऽ फ्री में करवा रहल हम बुढ़वा के शादी हाँ, शुक्र हमर मनाथिन जे हिनका बेटी के लेल लड़का खोज देलियन आँय उ कोनो कथी छै उ गरीब छै अरे अच्छा खानदान के छै घर दुआर छै पक्का के घर छै आँय कोनो दोसर से करवा देथिन ना गरीब मर्दवा से तऽ कटोरा लेके भीख मांगतन रह आँय तऽ बूढ़ लड़का से कह दिया हम विवाह से अपना बेटी के आँय? अरे हम हिनका बेटी के लेल कखन तो बुरा नहीं सोचे छियन अच्छा सोचे छियन तब ने एते सुंदर घर दुआर खोज देलियन आँय अरे हिनकर बेटी पूरा घर के मलकिनी बन के रहतन आँय आ तब हमरा बदनाम करै छथिन एहन नहि भऽ सकैया एहन नहि भऽ सकैया एक हम घर सपना तऽ देखने होतै। छी सपना देखने छी कि अपना बेटी के विवाह नीक घर में करायब आ नीक लड़का से करवायब हम हाँ सपना देखे हन ढौआ है ना सपना देखे हन नीक लड़का से करवावे के लिए नीक लड़का के बियाह करे के लेल इंसान के पैसा चाही आ वो भी एक दू रुपया नहीं 10 लाख रुपया चाही आजकल फ्री में शादी होई है से तऽ देबे छोटो कर मोटो बियाह करबेबक ना तऽ ओहो में 3 4 5 लाख में खर्चा होइ छै सेहो नहि छौ ओते पाई रखले छथिन से कहत ना झूठो के बात के बतंगर बनैले है सुनू ज्यादा दिमाग पच्ची नहि करू अहाँ विवाह के तैयारी करू हम एम्हर तैयारी करबाबै छी दाय कहलो मेहंदी लागे के और हल्दी लागे के आ मांग में सिंदूर भरे के समय आबि गेल छै चलू तैयारी होइला कथी मुँह तकै छी चल डूबल जाइया नैया बाबा बीच माझधार में बाबा हो बाबा की लिखला कपार में बाबा हो बाबा की लिखला कपार में बाबा हमरा की लिख देला कपार में अपने से बर्तन माजे पड़ैया की करू की करू बाबूजी गोर लागै छी बाबू रे गोर लागै छियै आ नमान अहाँ आ दाइ गे तू तऽ गेले छला गे के आँय, आ फेर एले आ के बात पाहुन के कुर्सी दी कुर्सी दी हटा है घीच के ला ला घीच के पाहुन हाँ बाबूजी कोना कोना आबै के भेलै यौ आँय केना केना आबू तऽ बाबूजी एगो बात यऽ बाबूजी आ कहू ना पाहुन कहू ना बैस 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 पानि पानि आनि दै छी पानि आनि दै छी नहि पानि नहि दिअ। देबै छोड़ो ने अभी आ के पाहुन कहू ना कोन बात छलै खुशहाली वाला बात छै खुशहाली वाला हाँ। कोन एहन खुशी वाला बात आबि अहाँ गेलै ला एगो लड़की खोजने छी के मजाक वाला बात करै छी पाहुन। आय, हमरा ले लड़की खोज। बाबू ठीके कहै छै तोहर पाहुन। तोरा हंसी लगा बुढ़वा। दुनू प्राणी पगला तगला एहि उमर में हम बियाह करब? आय, एहि बुढ़वा से, बुढ़वा से के बियाह करे? ए बाबूजी, एकदम जे कुमारी छै। हाँ। कुमारे छै? हाँ। बाबू तो पागल भऽ गेल गा। ओते हंसै छलै तो ओते कानऽ लगलै। कोना नहि कानू पाहुन, कोना नहि कानू? जहिया से बुढ़िया मरल घर अन्हार छल, आओर अहाँ सब इज्जत करे ला चाहै छियै। आय, ई तऽ आश्चर्य वाला बात है ना। बाबू ई बढ़िया बात छै, घर में कोनो औरत चलि एतऽ तऽ घर में काम काज करला बढ़िया हेतऽ, बुझलह कि ने? ई सब तऽ बात ठीक छै दाइ, लेकिन हमरा अखनो विश्वास नहि होइया। पाहुन कनि एम्हरा, हमरा पाहुन से पूछे के। पाहुन एम्हरा, एम्हर। अब कहलहुँ, हमरा माथा पर हाथ दऽ के कहू, ई बात सच छै? हाँ सच छै, अहाँके माथा पर हाथ दऽ के कहै छी। सच छै? हाँ, एहन टॉप छै साहब, देखबै तऽ एकदम खुशी भऽ जायत। यानी कि उ लड़कियों हमरा से बियाह करे ला तैयार छै? हाँ, सब चीज बात फाइनल भऽ गेल छै। जय हो, जय हो बाबा, जय हो दाता दिनकर, तू भाई हमरा ताकि देला, हमरा ऊपर ताकि देला। या के हेतै बिया बिया हमर सखिया, एतै बारात बारात मोर सखिया, दुआरा पर एतै बारात, दुआरा पर एतै, दुआरा लगेतै, दुआरा पर एतै, दुआरा लगेतै, फोफी के हेतै बिया बिया हमर सखिया, फोफी के हेतै बिया बिया हमर सखिया, फोफी के हेतै बिया। कते नीक लागि रहल छै हमरा ने बहिना तऽ पहिने आइ हमर फोफी लग छै एकदम चांद के टुकड़ा। अरे चांद के टुकड़ा। हमर नाम है सुंदर छेबे छै, देखियौ ने सुंदर। के छी? की भेल? का तैयारी भेल है? हाँ। अरे बियाह जल्दी तैयार हो, बारात आबि गेलै दूरा पर। बड़ा के छलै? ये घुसकी। हाँ। साली दाई के बढ़िया से तैयार कर दियो। हाँ। लड़का देखबे कि देखते रह जेते। चलू अपना चल। अरे बाहर में आरो काम सब छै, चल कर। कनी फोफी, तू एहि बियाह से खुश छी? हाँ? तू तो अपन हर मन के बात हमरा बतबै छली, कहाँ की होतै नहीं होतै, तू तो सब बात कहै छली। आइ किया नहीं बोलै छी? बोल ने फोफी, की बात हो? तू खुश छी एहि बियाह से? हाँ? बोल ना फोफी, बोल ना बहिन, बोल ना। की कहियो हम तोरा, की कहियो? एक बूढ़ व्यक्ति जे कि हमर पिता के उम्र के जे पिता समान छै, वही आदमी से हमर शादी भऽ रहल छै। तऽ तू कहली, आब तू ही कह कि केना हम खुश रहि सकै छी? जब तू ओहि बियाह से खुश रहे छी फोफी, तो खनियो माना कर दे ना, उ 2 साल में, 10 साल में, 15 साल में मर जेतै, फिर तू केहन अपन गुजर केना करबी से बता हमरा? केना रहबी जिंदगी भर? की कहियो हम हम मर के जिंदगी केना जीबी? कि हम मजबूर छियै, मजबूर छियै हम। ऐसा मजबूरी कैला? माना कर देबी त माना कर जेतै, नहीं करे सन बियाह। कि हमरा सपने छलै, हमरा अरमान नहि छलै कि हमरा सुंदर बर से शादी होतै जे हमर योग्य रहतै, लेकिन आई बूढ़ से शादी हमर भऽ रहल जे कि बाप के उम्र के। भला तू ही कह, एहन लड़का से शादी होते तो दुनिया के कोन लड़की खुश रहता? फोफी मजबूरी, कोई भी लड़की खुश रहता है एहन आदमी से शादी करके? फोफी, मजबूरी में तो आदमी शादी कर ले, मगर की होए, बाद में पछताई पड़े है, बाद में मर जाए है, फिर ओकर बच्चा भेल, धिया पुता भेल, उ मर गेल, त फिर आदमी के डर डर के ठोकर खाए के पड़े। एहि के चलते पाछे पछताई से आगे बोल के पछताई। आगे कही हम बियाह नहीं करू बुढ़ रहे। हम कुछ नहीं कहबे, कुछ नहीं कहबे। भले हम घुट घुट के मरबे, नहीं कह। अगर भले हम घुट घुट के मरबे, भले घुट घुट के पल पल हमरा जहर पिया पड़ो पीबे, लेकिन हम केकरो कुछ नहीं कहलहुँ कियाकि हमर बाबू जहाँ जहाँ हमरा ला बर खोजे जाइ छलै, जहाँ जहाँ हमरा ला बर खोजे वहाँ वहाँ दान दहेज बहुत ज्यादा ज्यादा मांग करै छलै, कहीं 10 लाख, कहीं 5 लाख, कहीं 20 लाख। हम तो ही कहीं एक गरीब बाप कहाँ से होते दान दहेज देते, कहाँ से अपन बेटी के नहीं घर में शादी कर बाबू सकते। गरीब हो ना, तोर भाई तो कमाई वाला हो ना, कमा खटा के तो बियाह कर सके। के कौन भाई के नाम तुला छे, कौन भाई के नाम? अगर वो भाई भौजाई हमर रहते ना तो आई एहन बूढ़ से शादी नहीं हमर करैते, नहीं करैते। वो जहिया से हम तोर बियाह के सुनलियो हो ना, जहिया से तो हम करे जाने काम करते, तू केना पत्थर बन गेल छी। मजबूरी में जाके शादी करे छी बाप के पाप के चलते। क्या हमर बाप के पाप कहियो शर्म के मारे नीचे नहीं गिर। ये तो कोई हमर बाबू के हमरा चलते कोई ठेस न पहुंचे, ताहि दुआरे हम शादी कर रहल छी। और बस हम महादेव से माता रानी से एतबे विनती करे छी कि हे महादेव, जब भी वो लड़का हमरा सामने आवे हमर आँख तो बंद रखे, कखनो हमर आँख नहीं खुले। जब भी हमरा मांग में सिंदूर पड़े भले हमर आंसू निकले, लेकिन आँख कखनो नहीं खुले। जतन से हम सीता दाई के है पोसली राम सीता दाई के है पोसली से हो रघुबरा ले ले जाय से हो रघुबरा ले ले जाय एका कोसा गेलन राम जी दुई कोसा गेलाना दुई कोसा गेलाना तेसर कोसा लगलन पिया सगे माई तेसर कोसा लगलन पिया सगे माई कौने रंगा अब जाओ सासुर में निक जकाँ रसब बसब आ घर वाला के प्यार दुलार करब जाओ बैस बैस पाहुन दाई के घिच हमरा दाई के कोनो तरह के दुख नहीं देब। देखलखिन बियाह केना होइ छै आ हिनका पर रहितन रह तऽ हिनकर बेटी के कहियो शादी बियाह नहि होतन रह। देखलिए दर्शक बंधु, देखलिए अपने सब एकटा गरीब बाप और की कह सकै छलै, की कह सकै छलै। एक तरफ घर में बेटा पुतोह के टेंशन और दोसर तरफ दहेज प्रथा। अपना बेटी के विवाह करे खातिर जहां जहां रिश्ता में लगेलहुँ, कतौ 10 लाख, कतौ 20 लाख, कतौ 15 लाख, अते नहीं मांग करे छलै कि अपन बेटी के विवाह कोनो नीक जगह नहीं कऽ पेलहुँ। और यह टेंशन सबके कारण एकटा गरीब बाप लास्ट में बेटी के एनाहिते बियाह कऽ दै छै, एनाहिते कऽ दै छै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके, परिवार में छी तऽ भाई बहिन सब आदमी मिल जुल कऽ केकरो विवाह शादी करू। ई नहि कि घर में कोनो तरह के विवाद कऽ कऽ झगड़ा झाँटी कऽ कऽ टेंशन पैदा कऽ दी। और सब गोरे से इहो बात कहै लए जा रहल छी कि अपन मिथिला के दहेज मुक्त बनाओ, दहेज मुक्त बनाओ।